मिथिला जन की आवाज देखनिहार समस्त दर्शक लोकन के एक बेर फेर से स्वागत। बहादुरपुर प्रखंड के रामभद्रपुर पंचायत अंतर्गत रामभद्रपुर गांव में युवा लोगन के द्वारा आयोजित भ रहल खेलकूद आ साहित्य के विभिन्न विधा के संगम यानी कि बाल उत्सव के तेसर दिन चम्मच गोली आ सुई धागा प्रतियोगिता के गांव के दुर्गा मंदिर परिसर में आयोजन भेल। एहि दुनू विधा में कुल 72 छात्र छात्रा लोकनि हिस्सा लेलनि। शुभम मिश्रा, रोहित दास आ लक्ष्मी कुमारी चम्मच गोली में आ दीपक कामत, संजना कुमारी आ रागिनी कुमारी सुई धागा में क्रमशः प्रथम, दोसर आ तेसर स्थान सुनिश्चित कयलनि। कार्यक्रम के संयोजक हरिओम झा कहलनि जे उक्त सबटा प्रतियोगिता सब में विजयी प्रतियोगी सबके गणतंत्र दिवस के अवसर पर प्रमाण पत्र आ पुरस्कार से पुरस्कृत कयल जेतनि। आजुक एहि कार्यक्रम में संयोजक हरिओम झा, मुख्य भूमिका में रामलखन झा, शेखर झा, अश्विनी कुमार मिश्रा, ईश्वर, राघव, सुजीत, छोटू, प्रभास, चंदन, हेमकांत, विकास, रोशन, दीपक, कन्हाई, मोहन, दिवाकर, मनोहर संग ही संग सैकड़ों के संख्या में प्रतिभागी और अभिभावक के संगे बच्चा लोकनि उपस्थित रहथि। हाथ नीचे करो, हाथ नीचे करो। जया सेकंड थर्ड के पीछा हो।